कुछो कह के तऽ हम मान लिए ने। नहीं जब जा। आँय, कल घर पसारै छी, खुशी के बात है अहाँ जाइ छी तऽ। खुशी के बात नहीं, तोरा छोड़ के जबो तो हमरा की हेतो गे? की हेतै, दू चार पाइ हेतै। ई शर्ट पहिरलू, शर्ट पहिरलू तऽ। के हमरा बाहर में के बरस देते लाके दतमैर करौते? अहाँके हाथ में घुनाठी लागल है, अपने नहि कऽ सकै छियै? आँय? गई हम केना रहबो गे? कथी भेलै ये? कथी ले घौना करने छी? ये भौजी, ये भौजी, ये केहन रचनी कपार में सटा गेलै ये। मर कनिया। हमरा कहियो कलकत्ता जो, कलकत्ता में की होइए से एकरा कहियो। कलकत्ता जाय है कमाबऽ। ए कमाइ ल। हाँ। आइए लोग बाहर जाइ छै तऽ लोक के घर मालिक आनै छै, अहाँ कैले कानै छी? एकरा के लागी कोने छियै? एकरा लागि कथी ले कानै छी अहाँ? कहीं हमरा बंगलिरिया फंसा लेलकै तऽ एकरा मुँह केना देखबौ गे? अहिनो कहीं हइ छै? से कहू ना। नहीं, बंगलिरिया सब सीता बदली खिया के मजा मारला सरे बंगाली निया गीत नहीं सुनने छियै? ये बौआ, उ तऽ गीत है ने दीदी? हाँ हाँ, अपन अपन सोच है जे, बुझलियै? अपन मतलब कि मन में भरम रखने छै। एकटा बात कहू तऽ हमरा, अहाँके भैया कतऽ कतऽ जाइए? भैया के बात छोड़ू भौजी, हमरा एकरा पर चिंता लगैया। ई जे मोहनी मूरतिया जे है, हम विदेश चलि जेबै, कतौ जे जेबै तऽ हमरा घर में चोर उचक्का आयत, आइ काल्हि लफुआ छोड़ा सबसँ डर लगैया। ये तऽ की करबै, घरे में पड़ल रहबै से? अरे हमरा के फुसलाई ले तऽ बंगलिनिया हो, जाइब ना पुरुबा ओरिया। चल पश्चिम ओरिया, आय भीख मांगी है ना। सुन ना। बात कथी पिए तक जाके सुनने छी, सुनने छी, सुनने छी। अरे गरीब आदमी गरीबे जकाँ गुजारा करते ना। यौ। ऐ? चुप, हम कहै छी से सुनू, अहाँके भैया कतऽ नहि जाइए से कहू तऽ। से तऽ हमरा ओकरे पर शंका है। ओकरे पर शंका जे है? अखनी भैया एहि घरे पर यदि हम चलि जेबै तऽ गे सुगा, गे सुगा। कते घौना पसारने है। हमर घर वाला ना ककरो दिसा नहीं खो उठा के नहीं ताकैया। हाँ। लेकिन हाथ उठा कऽ तऽ तकैया। नहीं, किछ नहीं, वहाँ अहाँके मन के भरम हो। दीदी, ये ओने मजाक करे है, पागल भ गेलै, सदमा लागि गेलै एकरा कलकत्ता जाय के नाम पर। या गे सुनारी। पूरा थूके थूक क गेल के बा। गे कोना का छोरी का कलकत्ता बाजै बहु, आ अकेले रहबे गे सुनारी? अकेले रहबै, दीदी सब है तऽ। हाँ, हमरा आर छी ना। कहियो कथी लोते कानै छै? हो गेलै अब हे, एक साल दू साल के मात्र बात है। हाँ। एक साल एक दिन बीतना तो ही कहीं न भोरे भोरे उठे चले जाते ये। ए, ए, कथी करै छियै? बढ़िया से काम छलै, आब देखू न लडुआ कते काने है। उ केला कथी कथी भेलो रे? जाय के भैया कमाइ ले। भैया, अब कलकत्ता जाए के मन नहीं है तैयो जबरदस्ती पटाबैया। जो न भरो के पाइ जे छै मतलब बुरा दी है। भैया। कमाए वाला है ये कोढ़िया आदमी का घर। चुप ना, अहो कैलो न बात कहै छी। ओहन बात जेहन करनी तेहन कहबै ने। ओ भैया, ओ तोरा गोर लागि कऽ कहै छियौ, गाँव में चा सबके देख रेख करियौ हो, खाली हमरा घरे उलैटो कने तकिया हो भैया। हे चुप। ओए तऽ कथी कहै छै रे? दिमाग नहीं तोरा? कथी लबर लबर कहै छै रे? दिमाग है भैया, लेकिन तोहर चाल नहीं बढ़िया। ए, तोहर तऽ बड बढ़िया हो। नहीं सुन, नहीं सुन, क्यों ना सोचते, पागल कहीं का, शंका लुई आदमी। अब टॉयलेट में पानी के भर देते के। ये अपने भारू हो गए छी, अपने तो के कहै छै भरि घर घुसना है, छोड़ू। घर घुसना है कि हे ओकरा समझौनाइ बुझलियै, आ काठमांडू पैदल जेनाइ बात बराबरे। चुप बा कन्या, हम जाइ छी ताले, जा लगतै न लडुआ तऽ कहब। वो तो हल्ला करबे। हे जा चलू। लागत, चल। ये पीपी ये के बात बुझना। ये तैयार भ गेल, आओ ना। नहीं जब देखिए तऽ कथी लए बच्चा आर जकाँ कथी लए करै छी से कहू। हमरा फेर कोई उठा के ला गेल तब केना रहबै बाहर में? नहि लए कऽ जेतै यौ। तोरा छोड़ के नहीं जेबै रे भाई, रे भाई, अपना सब चलि जेबही तऽ गाँव सुन भऽ जेतै रे भाई। सगौना पसारि देलकै। पचिएला तऽ मानि जेबै तऽ हम ही ए पचिया बा, लै जाओ छियै। हमर से मारबै न चलो न त टाइम भ गेलो बस निकल जेतै चलो टेंशन नहीं लाब के नीक से रहब टाइम से खाइब ला हमरा बरस लाइफ के पेड़ के देते दतमल करेला ई सेम सेम है ये अपने से करब टाइम से खाना खाइब आ पेड़ हमरा के उठा उठा पटकते घर में देखी तो आही है आरू बात में तो हमर की हेतै से थर्मस में थर्मस में गरम पानी है दोनों भाई पी लेब जा ठीक है अहाँ कच कमाय लए जाय लए ने होते हम जाइ छियै ले तो चला तकुन भैया। से तकुन से कथी घुमा ला जाय ला कहै छै तै दुआरे कनै छै नहीं कुछ हमरा बाहर में आदमी उठा के लऽ जेतै ताहि ai दुआरे भैया है ना भैया पड़ोसी है। पड़ोसी के कहिया काम है से कहू चला त भैया तू टेंशन नहीं ले हम छियै ने उ है ना नहीं रे भाई जे कनिया के सुख है से सुख तोरा से केना पाबि रे भाई चल ला गाड़ी के चलो गे बा गे बा गे केना रहबो तोरा रे बा चला ना तो लाज लगने हाँ ये सब तारी वाली दीदी ये ये या जाय है ओकरा नहीं बचाबी ना ओकर घर वाला से डर लगैया चलो या दीदी ये जल्दी आओ चलो ना चलो ऊपर नहीं छूट केना जाते रहबो तोरा बे नहीं अहिना में बस मैं जो छूट आबो तहन से नहीं जो नहीं जाए नहीं ठीक है नहीं जाओ तो हम नहीं भाग जाइ छी हाँ ओए बस के टिकट बुकिंग भऽ गेल आ वो पैसा फेर फिरता नहीं देता ओना देखियो ओकरा कते हिम्मत बढ़लै आइ ओकरा जगह करू ना छोट खोट आदमी देखू कते बड़का हिम्मत गई ओकर कनिया तऽ करिकबी है तै पर ओकरा नहीं टेंशन है लेकिन हमरा तऽ हां से हो त से खाली शंका कर चलो जाइ तो भाजी बुआ भैया। अखनी तक घोना पसारै छी अहाँ ये गोर लगै छियै भौजी घर वाला के सेत गला कऽ एहन पागल छोड़ा के किनको दिमाग है कि नहीं था नहीं हमर घर वाला सैकले ये हां हम केना बहु बेतरे रहबै हम? गोर लगै छियै खुश रहू पीपी ये हम जाइ छियै हाँ जाउ तब तब तऽ हमरा बुझल कि ये पहुंचाबे जा है बस स्टैंड नहीं पर नहीं नहीं नहीं, कितनियो जाते तो तोरा टेंशन कथी के जो दोनों भाई मिलजुल के कमी है बोली झगड़ा लड़ाई नहीं करो तो करी है ये अखनी का नहीं ये ना जब एक दू दिन में मन लागत अहाँके जाउ ना उहे कहै छियै जे बंगलिरिया कथी करतै नहि करतै चलू ना नहीं कुछो करते अपने तू ठीक रहे तो कुछो नहीं होते बुझलिए चलि जाउ जाइ छियौ गे फूलो देश रे विदेश तोरा लागी लेबो फूलो साउथिन सदेश ए जान बात कर छी अहाँ जाय काल में ओना नहीं करू ना हमे तो अपना आप के बर्दाश्त कर के रहै छी अहाँ जाइ छी तऽ हाँ लेकिन हमरा एहन हैंडसम के देखते तऽ लगले बंगलिनिया जादू चलेतै हमर मुंह थुक थुका दे कनिका नजर उजर उतारि दे है कनिया ओकरे बात में तू पड़ै छै रे तोरा एक बार तो दिमाग नहीं हो हैं मुंह थुक थुक बैठा अपने ठीक रहबे तो कतो कुछो नहीं बुझलिए से तऽ समझा ठीक देथिन रहबै आ जो ना तू जेठ भगा कनबी तऽ एकरा की हाल होतै से कहता ओतै भैया आब जाइ छियै नहि ब्रश करबै नहि टॉयलेट जेबै नहि नहबै देह गन्हतै तऽ कोइ बंगलिनिया नहि होतै हाँ ठीक है ठीक है हाँ, लेकिन ठीक है, काम जो। करके पैसा भेजो हाँ जल्दी चल ना बस छूट जात त फेर चुप तोरा बसे बधिया लाग लागल हम कहै छियै घुरि कऽ जाय दीदी आब हमरो साइ कमेतै ना ये तो आ दोसर साइड पर नहि लाइन मारिए ये बा केहन बात करे पागल नहि हम ओतऽ मरि मरि कऽ पैसा पठेबौ हम आ तो रहिए होटल में जाकऽ खाना खाइ दोसर के है ओना कहि गेलै हमरा आर नहि रहबै से चलू ए ई बात है भैया हाँ हाँ। ले हमहू नहीं जेबै आब हम तऽ ई पहिले तऽ जा। सोचने ही ना छलियै गे मौगी आब हम नहीं जेबै बाहर कलकत्ता कमाइ ले केहन सोचे नहीं गे हम ही अतै कमेबो आ तोरा जरे हम होटल में जेबो कैला तू दोसर पैसा जेबी ये ने सोच रख। है बंठावा बेसी नहि बुझू बैग तैग टांगू आ चलू निकलू खाली भाजी करे हम सब छी ने तऽ आउ चिंता कैले ले ये भौजी हाँ। ये ओहि दिना भैयो के देखलियै होटल में एगो मौगी के खियाबै सारा दुआ बदर घसवा कोन कोन मौगी लागल चली कोन मौगी का झगड़ा लगबै झगड़ा लगबै है झगड़ा लगबै तऽ। देख लगे तब ना हाँ भौजी हम देखलियै ओहि ला डर लगैया तोरा नहीं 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 तो ना तू हमरा घर में आग लगल छै आग लगबै जाए निकल के जाए चल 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 दुआ के मारि दंगा में शुभ काज कैला करब आइ उड़ि कऽ तब घरे हाँ तोरा थोड़ा खाइ के हौ कि जेबे कलकत्ता नहीं जेबै हम मोरंग बंगला नहीं जेबौ परदेश अपना घर हम भूखले रहबौ सुंदर मिथिला देश चल ना, तू भूखले रहबे हम केना रहब भूखले आय चॉकलेट खा लिए तोर भूख चॉकलेट खा ले चल चल नहीं जो, जो, नहीं जो, जो, मारि भऽ गेलै भैया क्या काटि देतै कि गारि देतै से सब देखबै से ने। हम देखबै चलू देखी तऽ फेर ई ओकरा संगे टीरी बीरी करी चलू ना ये चलू ना चलू ना उठाओ ना जल्दी ये हाँ। ई पकड़ू तऽ कनी आओ चलू ना चलू ओते नहीं होना राजा नीक से ओतऽ खाए बुझलियै ने ई तऽ घर सब छोड़ि घर वाली पे विश्वास नहि रखबै हम अहाँ पे विश्वास नहि रखबै तऽ केना घर परिवार चलतै ई तऽ सही बात है आ जते प्यार से कहै छै ने तऽ हम तऽ प्लेने जकाँ उड़ि जेबै वे तऽ हम कहै छै घर वाला कते समझदार है ई खाली बिगाड़ गए हमरो कोरा लेना कनिया लेलकै या आइ उ बैंक जे काहे तऽ लऽ लेलकै अहाँ छियै उ गधा टा तऽ केना लेबै हम? चल भाई चल जे होतै से चलू, देखल जाउ। जेतै चलू बैग दूर जाइ छी लियौ ना लियौ ना बढ़िया से कमाई पौआ है बढ़िया से रहब नहीं तो कोई बेल समझ के फोड़ दे सुन ना बुझलियै सुन ना घर पर नीमन से रही है होतै होतै ककरो बात नहीं सुनिए होतै ओ तऽ बहिरे भऽ जायत हाँ समय समय पर फोन करैत रहब होतै बाय करैत रहब हाँ, करब। टाटा टाटा के भऽ गेलै ये जाओ ना भऽ गेलै बढ़िया से रह बाय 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 परदेश में खून पसीना बहा कऽ करै छी काम ये हाँ। आँय? चला ना चुपचाप फेर बस छूट जेता छूट नहीं जतै जाबे करब ना कनी या चिंता नहीं कर हाँ। छः महीना में धाई धाई पैसा छापि लेबा के है हाँ। आ तकरा बाद दुनू भाई ढील डल से चश्मा लगा के तब घूमब। तब तऽ चलबे करबै की आय आँख सनोर बहैया हमारा।